दर्शकवृंद हार्दिक नमस्कार। आइ अपने सबके हम गौलोचन देखाबऽ जा रहल छी। ई अलौकिक गौलोचन होइत अछि से सबके कहब छनि। ओना ई गौलोचन असली छै नकली छै ई सब जिम्मा अपने सबके। जी चैनल देखलाके बाद निश्चित रूपसँ अपने लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ। आउ तऽ देखै छी ई गौलोचन केना एलै, एकर प्रभाव की छै। ई जलेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 10 स्थित सारी गाम के भोले बाबा गाय पालन केंद्र अछि। जी एतै एकटा गाय गौलोचन देने रहल। ई जलेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 10 सारी गाम अछि। पशुपालक में ई छथि जेठ भैया राम दिनेश ठाकुर, जे पशुपालन केंद्र के गाय के आहारा, दूध दुहनाइ, सफा केनाइ काज करै छथि। तहिना हिनकर ई छोट भाई छथि विनेश ठाकुर, जे पशुपालक छथि आ जलेश्वर में डेयरी संचालन कऽ रहल छथि। ई अछि सरस्वती, जे गाय के नाम सरस्वती अछि, जे गौलोचन देलक अछि। तऽ गौलोचन कहिया देलकै? गौलोचन के देलक अपने के जैसे 10-11 महीना। 10-11 महीना। केना केना बुझलियै जे गौलोचन छै? गौलोचन अपने के जैसे नादी में जैसे वो गिरल रहे। तो नादी में गिरल जब अली जैसे पानी डाला तो नादी में तो जैसे देखली कि जैसे एहिमे की है जैसे ई चीज जैसे काला, तो ओकरा जैसे हाथ में उठेलियै तो ओहिसँ मालूम पड़लै कि एकरा गाय के जैसे ई देन है, गाय माता के जैसे ओकरा फेर जैसे सर सफाई कऽ कऽ आ एकरा बादमे जैसे धोली तऽ कहलथिन कि जैसे गौलोचन है, तखन तऽ बुझि गेली कि गौलोचन है, मतलब ई देलथिन है गाय माता। कते दिन पहिने के बात छै? ई 10 साढ़े 10 महीना। 10.5 महीना। तऽ ओना कहै छै कि गौलोचन बहुत शुभ होइ छै, तऽ गौलोचन के अहाँ नियमित केना केने छी? हुनका जैसे हम जैसे दूध उध जैसे पियबै छियै आ पूजा पाठ कैली जैसे। केहन जे पहिने आकार के जेहन रहै ओहने आइयो छै? आकार कनिका जैसे हल्का बुझाइ छै, बड़ा भेल आ वजन जे होइ छै ओहिमे कुछ ज्यादा भेल। तऽ ब्राह्मण छथिन। ई कपड़ा में छै लपटल। देखाय पड़लै। एक बेर अथी करियौ। खोलि दियै? हँ, खोलबा दहो। हमसब गौलोचन अपने सबके देखाबऽके अथीमे छी जे सरस्वती द्वारा जे गौलोचन देल गेलै। सरस्वती गाय के नाम सरस्वती। हाँ। ओहि गाय के नाम लक्ष्मी। सरस्वती। सरस्वती। तुम्हें बजो ना। किछु ओकर तऽ बहुत शुभ के लक्षण के बखान छै पुराण सबमे, गाम घरमे। अहाँके ओतऽ की छै ओकर प्रभाव? हमरो ये जे बुझल जाउ कि शुभे छै, मतलब अशुभ तऽ नहि भेलै अबर तक लए कहियो। आ माताके कृपा सब जे है सब जे है शुभे शुभे जी रहल छी, जे अपन मेहनत जे है। गौलोचन सब भेटला के बाद में घर में बहुत बढ़िया होइ छै। हाँ, तऽ बढ़िया अखनी जा रहल है। हाँ, हाँ, अखनी बढ़िया जा रहल है। हमरा सब जय जय हम। दर्शक महानुभाव अपने सब देखलिए गौलोचन के दर्शन कयलहुँ, एहि बारेमे कनि बुझबो। आइ जे भोजन से देखाबऽके प्रयास सेहो भेलैए। बेस तऽ धन्यवाद, नमस्कार। अपने सबके बहुत बहुत धन्यवाद ई देखलहुँ ताहि लेल। आ जँ नीक लागल तऽ लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ। धन्यवाद, नमस्कार।